गरीबी में जीबै छी जरै अपन। पैर उठा के चल बेटा। मम्मी गे। हाँ। पैर जोड़े आगे। बेटा, पैर उठा के चल, पैर उठा के। ई गरीबी में जीबै छी जरै अपन, तोरा दया नहीं आबै छौ भगवान। चल गे मम्मी, चल गे मम्मी, चल गे मम्मी, चल नानी गाँव। चल गे मम्मी, चल गे मम्मी, चल गे मम्मी, चल नानी गाँव। हाँ, चल ना। गे मैं गे। की है? पेल दुखाए, हमरा दुखाए लगल आ पेल चेप के या पीछ पर चप्पल नहीं আছে। कहली बेटा, थोड़े दूर छै, चल चलि आब, थोड़े दूर छै आरो, चलू। ये कते तोले तोले दूर कहै छी। की करियो रे बेटा, टेम्पू एम्पू पकड़ती से 10 रुपया नहीं है से टेम्पू एम्पू धऽ लैती। थोड़े दूर से चल ना बेटा, चल। मागे। हाँ। एगो बात कहियो? की हो बेटा? कहलियो कि हमरा बल जोल भूख लागि गेल। हमरा बेटा के भूख लागि गेलै गा। ओ कते चमोचाल वाला दुकान पर चल, हमरा की दिया। बेटा रे, पैसा रहते तऽ पैदले अबितिया। आँय, चल ने नानी गाम, मामी छौ ने, एकरा बढ़िआँ से कहबै गरम गरम बना दै ले आ दुनू माय बेटा खा लेब। हमरो है भूख लगल रे बेटा। तू तऽ जानबे कले छी, 3 दिन से कुछ खेलिए पिलिए ना आय, तो भूख नहीं लगता है? तू यहाँ गई तो रे बेटा, से तऽ हम बुझै छियौ। हाँ, बोतलमे पानि छौ ने? ओ। आ अतऽ तऽ पिया दै छियौ अतऽ। माय गे। हाँ बेटा। लेकिन भगवानो के लीला अजीब छै ना, केकरो भगवान एते ने धन सम्पत्ति दऽ दै छै, तकरा राखै के कोनो जगहे नहि रहै छै आँय। हाँ बेटा, आ ककरो एहन नहि बना दै छै से खाइयो ला तरसै छै, ओ पानि पी पी के रहै छै। ले बेटा, पानि पी ले। वएह उएह अपना सबके हाल है ना। वएह अपना सबके हाल छै। एहि गरीबिया के कारण ने नानी गाँव जाइ छियै। हाँ, ओतऽ जेबै तऽ कनि आटा माँगि लेबै भौजीसँ, कनि चाउर माँगि लेबै बेटा, कनि आलू प्याज माँगि लेबै। आ पी लेलह ने? ला बोतल ला, चल। की कहियौ, डाँड़ पीठी दुखाइ है। हमरा अपने भूखे चलि नहि होइया माय गे, कोला लऽ लेना। रे बेटा, कोरा तऽ लैतियौ, लेकिन की कहियौ, अपने तबियत खराब यऽ। कहली कि ताकतके शीशी आओर कीनती, से एकोटा रुपैआ नहि यऽ हाथ पर। कमजोर छी भऽ गेल बड्ड। चल, पैदले पैदले चल बेटा। चल। की मामी के कहबै सबटा बात। मामी तऽ अपन अपन मामी तऽ है कन, देखै छी कते अमीर छै। कते मामा अमीर। कते रुपैआ कमाइ छै। सही आँय। बात बेटा। लेकिन अपन बाबुओ जे गेलै बाहर तऽ ओकरा काम काज नहि लागै छै, ठीक सही छै। बात छै। ओहिके कारण ने अपना सबके बौआइ पड़ै छै। कनिया, कनिया ये। कथी भेल? कथी ला कांड फाड़ते आबै छथिन? बुझियौ आइए, अते सजल धजल किया छियै का आइ? की बात है? तऽ हिनका कहै के मतलब की छन कि हम फाटल चिटल कपड़ा पहिर के रहू आ मुंह में करखा तोप लू? आय, करखा तोप लेबै तऽ हिनका नीक लगतनि? अरे, कतौ ज्या के रहे आदमी के तब सजै धजै है का, आ यहाँ घर में रहब तैयो सज धज लेलियन, ताहि दुआरे हाँ, हम पुछलहुँ हँ। घरे में सजब धजब। अच्छा छोड़ू, कहि देलहुँ तऽ गलती हम मानै छी का। कहलहुँ कि हमरा तरुआ खाए के मन करै है, तरुआ दूगो छानू तऽ। हे, तरुआ खाय के कहाँ दुनू मन करे है? मुहे पका देबन। तेल छै है ने, ने आलू छै। कहाँ दुनू बुढ़वा के तरुआ छान के दिए खाय ला? पेट जा, में जा। मन रोग कछु आइ, रोग नहीं कोई। एना किया बाजै छी अहाँ ये? एना किया बाजै छी? हमर तऽ घर की दुआर करू? नहि, हमर हक नहि आइ? हिनकर घर दुआर छलन पहिले, आब हमर से कमाई है आ हमर से बिल्डिंग पीटे है। ई नहीं पीटे छथिन, ई बस बथानी पर बैठ के राम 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 जपौत। देखियौ आइ, अहाँके से भऽ गेलै, हमर बेटा नहि, हम कुछो नहि छियै घर के आइ? हे। हमरे हमरा से कमाइ पर छाड़ मार मुँह नहीं लगावत, कह दै छियन। तेल नहीं छै जे तरुआ छान के देबन। जाउ तऽ एतऽ से। तऽ यहाँ से रुपैआ पैसा थोड़े मंगली हन आइ? तरुए ने कहलियन दूगो तोड़ि दिए ले आइ, अब खाए के मन भऽ गेलै। कहलियन जाथिन चौक पर, जाके कीन के खा लेथिन। एते खाय के जे मन करै छन तऽ जाउ चौक पर। तऽ नहि छानि देबै तरुआ? नहीं, नहीं छान देबै तरुआ। कहाँ दुन छान दै छी? ठीक है, ठीक है। एते हम सजली सवरलिए जाइ छी, हम गर्मी में बैठ के अहाँके कहाँ जे जे दुन मन कर करब। से से करू। बुढ़वा खेला कहाँ से जुड़त अहाँके? बुढ़बा के जखने जे कोनो मन होय चीज खाए के तऽ यहाँ कहै छै जे घरमे तेले नहीं है, नूने नहीं है। तऽ जाउ, अहाँके मन खाए के होतै तऽ माछ बना, मुर्गा बना, लेकिन हमरा खातिर अहाँके खल्ला ढुकल रहै घरमे। हे, खल्ला ढुकल रहै। पर दुआ नहि देथिन, कहि दै छियनि। कहाँ दिन तरुआ छानि कऽ दै छियै, तेल किया नहि रहतै? तेलो छै, आलुओ छै। हम अपना बहिन और बहिनके जमाय लए हम तरुआ छानबै। हँ, आ कहाँ दुनू बुढ़ौराके तरुआ छानि कऽ दै छी। दीदी, खुश की दाय, की हाल समाचार छौ की ठीक दाय? है। दीदी, गोर लागै बाबू, छियनि। खुश रहू, खुश रहू। ठीक छथिन ने? अरे, बड़ चित्तान, बड नीक। अहाँ सबके दुआ आशीर्वाद से हम बड़ सुखी करै छी। बैठ जाय, बैठ। और सब कहथिन दीदी। की कहू पाहुन, सब चीज बड नीक, लेकिन एगो चीज बड़ा हमरा खराब लागैया। कथी के? हमर दीदी? जे ससुर जे हौ, एक नंबर के महा खराब। किया? बुझी, हम जे कोनो चीज सजबै सजरबै तऽ ओकरा धा लहर पड़ैत रहैए कि हमर पुतौआ नहि सजै सबरे। आब तूहे कही बहिन गे, अखन जवान छियै तऽ अखन नहि कपड़ा लत्ता पहिरबै, अखन नहि चूड़ी लहठी पहिरबै तऽ कहिया बुढ़ारीमे करबै? नहीं, तू तो ई बात ठीक है कहै आँय? छी दीदी, तू तो चांद के परे लाग ये रहल छी। पाहुन, एने आउ ने यो, बड़ा दिन के बाद एलहुँ हँ। दाइ में घुसा घुसा। कहली कि सब घर परिवार में ठीक छै ना? हाँ दीदी, सब बढ़िया छथिन। चलू, बड़ चिक्कन, बड़ आ नीक। सारू जी फोन करै छथिन कि नहि बाहरसँ? पाहुन, फोन तऽ करै छथिन, ए दू दू तीन तीन घंटा वीडियो कॉलिंग पर बतिया। ओ, बढ़िया छथिन ने दीदी, वहाँ पर? हम तोरा से रूसल छियौ। कैला? तू एको बेर नहि हमरा हियाँ आबै छी भेंट उट करै ला। गै दाइ, की कहै छी, केना तोरा हियाँ जेबो? ई राजपाट जे हम छोड़ देबै तऽ बुढ़बा 2 दिन मे बेच बुड़कुन के खा पका देतै, ताहि दुआरे घर दुआर एक दिन में नहि राजपाट बिका जेतै। अच्छा, ठीक छै, तू सब बैस, हम पानि लेके आबै छियौ, नाश्ता और कऽ लिहे। आइये देखै छियै हमर दीदी कते खुश छै। एलियै तऽ अहाँ कहै छलियै चलू, तऽ कहै छलियै हम नहि जेबै। अरे, हम तऽ ओनाहिते उपरा मन से कहै छलियै। आबे के तऽ हमरो इच्छा रहा। घर तोर तऽ बढ़िया बना लेलखिन दीदी। बैसू अहाँ सब आ हम कनि नाश्ता पानी के जोगाड़ करै छी की। लोक सब झूठे कहै है जे पुतहु आबे के बाद जे सुख होइ है का। आँय, हमरा तऽ दुखे दुख होइए। जखने कोनो नीक चीज खायके मन होइए, आँय, आके बुझियौ मुँहमे आगे उठा कऽ हमरा धऽ दैए। आँय, आइ हमरा तरुआ खायके मन छलै, कहले कनिया कनि छानि कऽ दिअ, आ से कहलकै तेले नहि है, नूने नहि है। हमरा बने बुझाय खलरे ढुकल रहै घरमे। खा छोड़ दी, चल जेना है कोई चल घरमे। बेटा, चल। हैया गे माय, ना ना, तऽ हैया अइबै चल गे। बौआ चुना ला रे। ना ना, गोर लगे छिया। खुशी गोर तऽ लागै छियै। कते गो भऽ गेली तू रे? ना, ना। आँय? तब बैठल जा। दाइ, ठीक छै ने? ठीक छियै की, ठीक रहबै? हमरा तऽ दुखे है संसारके। दुखे हौ? रहबै। बुझी, आइ गे केहन भऽ गेल गे? आइ बुझी, केहन देहात भऽ गेल का? की कहिए बाबू, जेहने जुड़तै ओहने ने करबै, जुड़ के फूर है ना। अब बुझक तऽ ई हमरा नाती के जे है, चप्पलो नहीं है, आइ न कुर्ता है न पैंट है, गंजी अपन अथी में लऽ कऽ चलि गेली डोरिया पैंट में। की करी, रहतै तब ने पेन्हा के लुबाइ, नहि छलै तब ने एहने गंजी आ पेंटमे एलियै बाबू। आ की कहिए, एहन मजबूरी भऽ गेलै हमरा, एकाएक तोरा लए आबऽ पड़ल। कुछ मदद कऽ देबऽ हमरा ताहि लए। बुझक गे, किया नहि मदद होतै, किया नहि मदद होतै का? आँय, तोरा तऽ ये एतऽ पर नहिरा हौ क, अबे जाके चाही। बराबर, लेकिन तू अब हमरा बिसरि जाइ छै क, एहन जे हमर बाबू है। नहि। किया नहि अबै जबैत रहै छै नहिरा? ना, बात एहन भऽ गेलै कि बाबू गेल है बाहरमे, बुझला, पैसा कमाइ लए। बाबू के कामे काज नहि लागै छै, कते महीना छै बचले है एखन बाबू गेला। हँ हँ एकोटा रुपैआके आमदनी नहि आबै छै घरमे, खाय खाय पर अथी छै एखन, ताहिके चलते टोला नंगेलिया। घरमे कुछो नहि छै, सीधा पानी कुछो नहि, ताहि लए हम तोरा लए एलियै। सीधो पानी नहि घरमे? नहि, सीधा नहि। पानी नहि छै। बुझल तऽ चल, एतऽ की बैठल छै, घर चल। अच्छा, ठीक। घर चल, खाली भौजाई के कहबै जे किछु दऽ लिअ, लइयो ने पानि। कहलियै ना ना, तऽ तू एते ठीक ठाक मजबूरी मे रहै छै का, तू हमरा किए नहि कहै लए अबै छै गे? आँय बाबू, कोना तोरा हम कहियौ, लेकिन आइ हमरा कहऽ पड़लै। तऽ ई छौ ने बाबू, तू तऽ ठीक रहै छौ ने? तबियत तोर केना रहै छौ तोरा? हँ, हम ठीके रहै छियौ का। तू तऽ जानिते छह हमरा बारेमे, जे केना कऽ के हम जीव रहल छी का। आ लेकिन तोहर लहिरा हो तू अबै जबैत रह। हाँ। चल बाबू। ये देखै छियै हमर दीदी कते मानदान करैया। बहुत मानदान, जहिया आबै छियै तहिया तऽ दम मुर्गा रे मीट रे यौ अंडा रे बाबू। जे मर्जी मंगाबै छथिन। कहली कि आरो कुछ लेके आओ आ? बाप, दीदी बहुते खिया देलखिन, बहुते खुआ देलखिन। अरे कहाँ कुछ खैली है? हाँ, चाय पीली है, बिस्कुट तरुआ लगलवा खैली है। कहली अली है तो 2-4 दिन रहू आ साँझ में चिकन बना दे, कल मछली बना दे, परसों अंडा बना दे। हाँ। दीदी साँझ 2 किलो मटन मंगा ली है। अरे मटन के कौन बात है? अरे मटन तो हम अखन तो फोन करबे तो अखन तो ऑनलाइन से चल अयतै। नहीं नहीं। बाबूजी बाबूजी एलखिन, कनी गोर लागै छी बाबूजी से। गोर लागै छी। आ खुशी गोर रहू, लागै छै बाबूजी। खुशी रहू। ठीक छथिन ने? हाँ हाँ। काल्हि ना आबै छथिन हमरा घरे। बुझियो फुर्सत रहतै तब यौ ने बाबू, अयबै। चलू तऽ घर में, चल उठू उठू। दादा अरे एलखिन मामी दादा, रे। हुनका से मिल लेबै। कालू गोर लगै छी। अरे खुश रहू खुश रहू, कथी हमरा गोर लागब? हमरा कोनो टांग टूटल ये जे गोर हमरा लागब? अरे एकर उठू ना उठू ना, चलू ना। हमरा बेटी के पानी दियौ ना, गोरा धोतै। हाँ। कहाँ दुनू पानी दै छै, उठ जा जा। जा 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 जा। दीदी की करै छथिन हिनका से कनी भेंट मुलाकात। अरे चलू ना, बाद में भेंट मुलाकात। अहाँके शरम लिहाज नहि होइया? बिस्कुट अहाँ खाउ, मारते मारते हम ठठाइए दे। धिया पुता छै बाबू। दे ओकर बात के नहीं मन में लगा। इधर बउआ इधर आब। हे, हिनका एको रत्ती लाज शरम नहि होइ छनि? हाँ, ई भिखमंगा भिखमंगी सबके उठा के लिए एलखिन एतऽ पर। बाबू हमरा आबिते भौजी ओना केला बजलै? देख दे उ सब बात के मन में नहीं लगा, नहीं लगा उ सब बात छोड़। आओ बउआ आओ आओ आओ। बउआ के हम तरुआ खुएबै, बउआ के हम तरुआ खुएबै। हला अला खा। नहियो खा के तरुआ। हमर हमर नहियो के गो में गो। तोरा बड़ पसंद छौ बेटा। बड़ा सुंदर लगे तरुआ आलू के। खा ले बेटा हमर, खाओ। एगो तू खा ले। बेटा तू कोन तू खेबही ना तऽ हमर करेजा जुड़ा देतै, कियाकि हमर बेटा तरुआ ला कते कलपै छलै। तऽ जेने तऽ हम भूखले छियै तने तऽ तू छी ना भूखले। की कहिया नाना, 3 छाँच छै भूखल छियै दुनू माय बेटा, 3 छाँच छै कुछो खेलियै ने, उएह के चलते देखै छै पुला फुफली बोलैया मुँह में। बुझक ई हमर नाती 3 दिन से नहीं खेलकन खाना, 3 दिन से नहीं खा खा तरुआ खा खा। ले ना ले तू गो। खाना पीना बनवा दै छौ का तुरंते खा। कते नीक लगतै तरुआ। हे तरुआ कहाँ दिन खाया दुनू माय बेटा? कहे जा, जा, जा। एकरा सबके चलते छान के रखले छलियै कि अयतै ना हमर ननद आ हमर भैगना तऽ तरुआ गुप गुप के खैतै। कथी है आँय धर्मशाला कि जखन मन पावा तखन मुँह उठा के चलि आवा? आँय हाय कन्या की की कऽ रहल छी अहाँ? की कहि रहल छी? हमरा बेटी के यहाँ बेटी कऽ रहल छी। नहि आरती उतारू हुनकर बेटी के आरती। देखू हमरा बेटी कहै छी दोसर बात है, लेकिन हमरा बेटी के बेटी नहीं करू। हैं एक तऽ बेचारी कहिया कतल पर एतऽ पर आयल हनका, आ ओहो बेचारी सुखे नहीं दुखे एलै हँ, आ तकरा यहाँ बेटी कऽ रहल छियै। ई महल दऽ देथिन ने बेटी के, बेटी के नाम कऽ देथिन, कथी लए हमर नाम घिनाबै छथिन? आँय हमर बहिन बहिन सुनतै तऽ की कहतै? कहतै केहन एकर ननद है, केहन एकर भगना है, केहन एकर ससुर है। अहाँके बहिन से तऽ हमरा तऽ खूब ठीक है, लेकिन अहाँ नहीं ठीक छी। सब अहाँके क्षेत्र हम देख लेली का। आँय हम ही कहने रही अहाँके तरुआ तरि कऽ दिअ, तऽ हमरा यहाँ तरुआ तरि कऽ नहि देलहुँ। आ अहाँके बहिन आ बहिनो आयल हँ तऽ 9 तरुआ 6 भुजुआ बना कऽ देलियै हँ। हिनकर कमाइ आइ जे एते बोलै छथिन फरफरा के, आँय हमर शेयर मनी ऑर्डर करै है 15,000 20,000 रुपैआ, ताहि पर हम छलर मलर करै छियै। हाँ, हिनका हाँ। बेटी ला जमाय ला नाती ला नहि पठाबैये, हमरा अहाँके सुख से दुआरे भऽ गेल। पठाबैये। हमर बेटा नहि भेलै का नहि बेटा भेलै कहाँ? हमर बेटी के देखे अहाँके झाँकि पड़ै है। किया नहि झाँकि पड़ै पड़तै? अहाँके। किया नहि पड़तै? बाबू झंझट नहि कर। भौजी हमरा ला संपत्ति लेला धन लेला नहि एली ग, हम तऽ 4 सात के सीधा सीधा लै ला और कनि आटा लै ला आ लहसुन प्याज रहै से कनि दऽ दैती तऽ हमर 4 साँझ खैती, लेकिन अहाँ तऽ ओना करऽ लगलियै तऽ भिखो भिखारी ओना नहि करै छै इंसान। ये दाय एते जे घर में राशन पानी के खब्बी भऽ गेल अखन ना तऽ कटोरा दै छी ल लिअ थारी लऽ जाउ, आ ई थारी में भीख मांगबै ना भरि दिन तऽ 500 रुपैआ भऽ जायत। लिअ आ जाउ अपना नगर में, हमरा नगर में नहि रहू, जा निकलू एतऽ से। खबरदार मामी, एहन बातो ने बाजि सकै छी अहाँ। अले हम दुनू माय बेटा एलहुँ अहाँ लग एहि दुआरे मजबूरे एलहुँ, ई नहि कि मजबूरी के यहाँ फायदा उठैयो अने नहीं दै के या नहीं मदद करै के या ते एना इनकारो नहीं करियो, एना धुतकारबो नहीं करियो ककरो। है चुप अहाँ एक रत्ती को जानती है जलम के ठार भेलै बोली के हम जरल सन के निकाले। अरे एते हानि गरान होतै त हमरा घर से भागब, हम केकरो नहीं कहै छी कि हमरा घर अंगना में रहो। भौजी हम तऽ घर बनबै के लिए नहीं आयल छी और सुखे नहीं, हम दुखे आयल छी, लेकिन हमरा अबिते अहाँ एहन व्यवहार करली हम कभी सोच नहीं सकै छली ग। अरे नहीं सोचलिए त सोच लिया ना। कन्या चुप रहू, चुप रहू, अहाँ बहुत बात लेलक। आखिरी जाब तो घर से बाहर निकाल देब अहाँके। आई हमर संपत्ति हमर घर पर है। हमरा पर औरी नहीं बतावस कह जाइ छियन, हमरा रोटी खाइ छथिन हमरा पर बाजै छथिन। हाँ हाँ आँय? अहाँके जे घर के नहीं रह दो रहे रोटी के पैसा नहीं नहीं रह दो जाए बाप में। चुप, तू हमरा खातिर नहीं लड़ बाबू, तू हमरा खातिर नहीं लड़। देखै छी केना बजै छै आँय, जेना बुझै घर में बजै छी, भेलुए नहीं है। निकलू एतऽ से, निकलू। भेलुए ए, नहीं। निकल भोटवा, निकल एतऽ से, निकल चल, निकल एतऽ से। जा रहल छी, धक्का मारे के कोशिश नहीं करू कखनो, बुझलौ कि नहीं? चल मैं चल। अरे बहुत गिरल गलती कर इंसान के देलकै। की धक्का मारबो, खुद गिरल है। दा बाबू माफ कऽ दिया हमरा। झूठा के बाबू, हमर हाथ बात झूठा नहीं के है। टेप चुरा दे झूठा के। आ बेटा पुतोह पर आश्रित हम भेलियै तऽ बुझले, ठीक हमर छै हाथ बात रहितौ तऽ किछु दऽ दितियौ। ठीक छै, हम समझ गेलियै बाबू, हम समझ गेलियै। चल मैं चल चल, अब हमरा एक एक मिनट नहीं लुके के याद है। आ कहियो नहीं आब हमरा दूरा पर। हाँ। हाँ नहीं है, कहियो नहीं है। एहन व्यवहार तऽ किया आयत अहाँके दूरा पर, किया आयत? अरे हम नहीं चाही ऐसन कर कुटुंब से कि भीख मांगना भीख मांगी हमरा दूरा पर आके बैठ जाए। आय कथी छै त नहीं बड़ा मनार गावे है बेटी जाओ खातिर। जादा नहीं बात, कथी ले जाना है बाकी? जाओ बहुत भऽ गेलै। हमर बहिन जमा सके बहुत बोला भऽ के गेलै। आ बेइज्जती करा छथिन। दीदी ये की केलखिन, की केलखिन ई? देखल खुद नहीं से की करिए से बहुत खराब केलखिन, एना नहीं करवा के चाही। अरे एगो गरीब गरीब व्यक्ति अहाँके दूरा पे आयल तकरा झिटका के भगा देलियै अहाँ। हाँ दीदी, हम कथी? जान छी तू एते कसाई छी, एहन इंसान नहीं बने के चाही। गेहूं तोहर ननद छलौ, अगर अइबे कलो दूसर ओकरा दैये दीदी तो तोरा घट जेत का? आँ? से अहाँ देखियौ ना, केकरो दिए से घर अहाँ नहि छै, अपन डरबे बहिनो करै छै। बहिनो एलियै हन तकरा धाँइ से तरुआ बगरुआ छानि कऽ देलकै, आ हमर बेटी एलै तऽ बेचारी के पानिओ नहि देलकै पियै लए, आँय, आ बेटी कऽ के बेला देलकै। केतो का तुम्हार बुझल कला पल होती नहिरा छले ने ओकर? आँ जेना कि हमरा तर बघर के देली खाइला, ननद के नहीं दे सकली अरे तू? बेटी के एगो आस रह जाए नैहरा पर कि नैहरा जायब तऽ हमर भाय भौजाइ मान दान करत, किछु देत, माय बाबू किछु देत, आसे लगा के अबै छै। आ एना जे अहाँ धितकार के भगा देलियै, नीक केलियै। अहूँ के नैहरा ये, अहाँ जे नैहरा जेबै अहाँके भौजाइ एना करत अहाँके साथमे, अहाँ पर केना बीतत, केहन बीतत? अहाँ जे जवाब आब दियौ। हमहूँ सब तोरा दूरा पर कहियो नहीं तोरा नहीं आब हम। केना कदर एहन करी? सोच है तऽ कहियो नहि। चलू ये, ए खुशकी, चलू। अरे रह ने दू चार दिन। एक मिनट नहीं रह सकते। चलो चलो। आइ हाथे करबा तऽ आइ हाथे पेबा। आइ दूरा पर हाँ। एक मिनट के लिए नहीं ठहरब आ कहियो हाँ, नहीं देखबै आयब। बापू। एहन अहाँके सोच चलू, यऽ जे चलू। अहाँके इंसान के परख नहीं है। हम जा रहल छी। आ जेकरा इंसान के परख नहीं, ओहि इंसान के ओकरा दूरा पर हम लोग जेबो नहीं करै छियै। कहलहुँ कि हमरा से गलती भऽ गेलै। खुश रहू। पान या देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै हमर पुतहु के छिछा बिछा। यौ सरकार, हर बेटी के जे आस रहे नैहरा पर जे किछु जायब नैहरा तऽ हमरा किछु देत, अने होय पानि होय रुपैआ होय चाहे पैसा होय, आ से देखियौ दुखे हमर बेटी लैरा एलै, आ से देखियौ हमर पुतहुके की केलकै, से बेसी कऽ के हमरा बेटीके बेला देलकै। एहन हेबाक चाही? अहीं सब कहियौ तऽ आँय, बेटीके अधिकार नहि छै तऽ अबैके? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब।